आइए माय, कथी लए नहि अबै छथुन अंगना घरमे एको बेर? आब जमाना है कनिया, दोसर अंगना में जाके बतियाब तऽ आ बेटी पुतोह कहतै कि हमरे खिस्सा करैया। से तऽ ठीके कहै छियै। बुझलियै? कहलकै जे घर घर देखा आ एक लेखा। लेखा, हँ। घर घर के बेटी पुतोह एहने टाइप के रहैया, बुझलियै? हँ, वही चलते नहि जाइ छी हम ककरो अंगना। दोसरा के की दूसबै? अरे हमरो घर में सएह लीला है, कहे के मातर जे दूटा पुतोह है, लेकिन दुनू के शिक्षा ठीक नहीं, बुझलियै? या तऽ बुझाबै। हँ। बुझाबै नहि छियै। अरे चूल्हा एके जगह जरै है, लेकिन रहै है दुनू दुनू जगह। किया तऽ बाँटि देलियै ने जगह, तऽ ओ नहि। रहै है ओहि वाला घर में आ ओ रहै है ओहि वाला घर में। तऽ समझा के राखू, मिला के आ हम राखू दुनू बुढ़ा सबके। बुढ़िया रहै छी अथी वाला गाय वाला बथन्ना में, बुझलियै? नहि तऽ मिला कऽ राखू दुनू पुतोहुके, बड़कियोके छोटकियोके मिला कऽ राखू, समझा कऽ राखू। आइ काल्हि जमाना देखै छियै, कनि एगो उझट बात कहबै तऽ फूलि कऽ अथी भऽ जाइ है। केना मिला कऽ रखबै? बुझलियै? एकटा बात सुने के लेल तैयार तऽ नहीं है। साउसमे अहाँ छियै तऽ अहाँ नहि बुझेबै तऽ बुझेतै के? कथी के साउस में रहबै ये? साउस के साउस बुझतै तब ने जे हम ओकरा समझेबै या बुझेबै। बुझतै, समझेबै तऽ बुझतै। एकटा बात जे शब्द नहीं लै दी है, बुझली? सबके मिला कऽ चलू, बेटाके समझाउ, पुतोहुके समझाउ, सबके समझा कऽ चलू। आ बुढ़बा बुढ़िया अपन अथी कऽ कऽ अपन दूगो पाइ कौड़ी बुढ़बा के बचा कऽ एक सप्ताह राखू। से है मन खराब, आ से घूमि कऽ दुनू पुतहु नहि गेलै हन जे की होइ हन की नहि नहि होइ हन। कहियौ दवाइ बीरो लए पाइ दे, समझा बुझा कऽ तब तब ने करत। आँय, आइ काल्हि दुनिआँ केहन हइ से नहि देखै छियै? आँय, की दुनिया रहतै? आँय, सब अपन अपन बहू के है राजी, वही अपना घर वाला लऽ कऽ तर ऊपर आ वही अपना घर वाला लऽ कऽ तर ऊपर। एकटा जे भतेरिया छै हमर छोटका बेटा चूना लाल, जे बुझलियै, ओ बहुए लऽ कऽ तर ऊपर होइ है, अखनो होतै ढील ठक ठकरैत ओकर, ये बुझलियै? लाल के माय। ये की कहै है? अहाँके बात खत्म नहि भेल अभी तक। ए, आइ काल्हि के जमाने है वएह। कते दिन पर बुझलियै? काकी एलखुन मतलब। हमरा खाना दिअ ने, दवाइ खायब। वएह जमाना है आइ काल्हि के युग जे बेटी पुतोह लग बोले के नहि रावा है। आ सही बात बोलियौ कहलियै। तऽ बड़का बात, आ नहि बोलबै तऽ किछो नहि, बुझलियै? तें तऽ दुआरे समझा मुँह कऽ जाइत के रहै छी हँ। बैसल कोना मे कतौ। हँ, तऽ समझा कऽ ओएह मे राखू। गाय माल रहल आ अपने दुनू प्राणी रहली। हँ, तऽ ओतै की पर करब, की आ दुनू करब? के अपन छोड़ि देलियै अंगना घर फ्री, हँ, जे मने से कर।